तिला संक्रांति एलैए, अखनी तक हमर उठौना वाली हमर बहिनके भार अजमेलकैए कि नहि अजमेलकैए। तिला संक्रांतिके भार लए कऽ जाइ छलियै सब साल, अखनी तक कुछ नहि कहलकैए। अच्छा देखिए सोरि पारै छी छियै ने उठौना वाली। कथी कहै छै बाप, एकोटा काम नहि करऽ दै छै हमरा घरमे खोदै। घर के काम तऽ छेबे केलै, लेकिन समय कोन छै सेहो बुझै छियै। बुझलियै, तिला संक्रांति छी, कथी छी सब? तिला संक्रांति में की होइ छै? की होइ छै? वएह लाइ ताइ बनै छै, बहिन लग जबै छै, सुरता बड़ यऽ बहिन। बहिन पर नहि सुरता रहतै तऽ तोरे तऽ नैहरा से एतौ आ भाय लए के एतौ तही टा पर सुरता रहतै, हमरा बहिन के आस नहि छै? तऽ बहिन के जे आशा यऽ तऽ बहिन के दै लए की की आनल छै? बहिन के दै लए आनबै है जकरा घर में ए, आब जे कहलियै तऽ पगड़ियो खोलियै, कनि गला में कोटो खोलि लेब। नहीं नहीं, जकरा घर में जर जन जाइत होशियार में रहै छै तकर मरद के पाछ लगै छै। जकरा घर में जनी जाइत होशियार रहतै ओकरो मरद के कोनो गम रहै छै? गम तऽ नहि रहै छै, तऽ हम कतऽ से आनबै? कथी दए कऽ जाइ छै घर में से? लाबबै यदि नहि तऽ अहाँके फुराबऽ पड़तै जे हे ई चीज नहि ए, या। ओते हम नहि बुझै छियै, मुरही आ चूड़ा ओरिया कऽ राखि देलहुँ, बुझलियै? आ मुरही जेबै तऽ चलि जाउ। मुरही? लाइ ताइ बनायल छै। लाइ ताइ बनायल छै? तऽ बनेलियै ने आ राति कऽ। साड़ी और अजमेने छियै ने? साड़ी हम नहि देब, जाउ कीन कऽ देब। बहिन छी अहाँके आ साड़ी देब हमे? हमे कीन के देबै साड़ी। हमर नहि छै कोइ, हम नहि देब साड़ी। आँय, ई इतिहास में नाम अहाँ करे एखन वाला तक एते इतना भए गेलै बियाह केला, एखन तक एकोटा साड़ी के जानै छै अहाँके हमे से कोन- अहाँके तऽ नैहरे से आबैया। तऽ हम कथी लए देब अपन नैहरा के साड़ी? नैहरा से जकरा नहि आबै छै, नहि रहितै यदि तऽ हमरा कीन के दिअ पड़तियै ने अहाँके। ओते हम नहि बुझै छै, अहाँके बहिन छी, हमर ननैद तनैद नहि छी। जाउ देब अपना बहिन के। हमर हम नहि बहिन देब। छी, अहाँके ननैद नहि छी? नहि छी हमर ननैद। मतलब ओ देहा बचिया गेल रहे, हम ही टा छियै ओहिमे। अखन तक तऽ एकटा देबे नहि केलियै आ बहिन पर कते सुरता ये से कहू तऽ। बहिन पर सुरता यदि नहि रहतै तऽ अहूँके यदि नहि राखत सुरता दुनिया में एहना हमर तऽ चलि माय बाप पठा दै छै। माय बाप पठा अहाँ दे कीन के देलियै कहियो से? अहाँ नहि छियै ओकर भौजाई भेलियै तऽ नहि भेलियै ओकर माय बाप सर? तऽ वएह बुझू ने, हमर भाय केहन छै, कीन कऽ आनै छै तब दै छै, माय बाप से मांगबो ने करै छै। लोगो कहतै एकर घरवाली केहन छै। हम नहि देब साड़ी ताड़ी, हम पहिले कहि दै छी। अरे एहि बेर पैसा के बाप रे, कमी, ओते महग महग साड़ी कीन कऽ आनै छै अहाँके बहिन के, बड़ सब पैसा के कमी भए गेलै ने। एहि बेर अहाँके नैहरा से जएह आयल ये साड़ी वएह दए दियौ हमरा बहिन। नैहरा से आयल छै से साड़ी हम दए देब? कोनो जनम मे हम साड़ी नहि देब। एकटा के बदला में दुईटा बोलू आनि देब बाद में हम। दसो टा आनि देबै, मगर नैहरा के साड़ी हम एकोटा नहि देब। ए लड़ाई झगड़ नहि करू, तिला संक्रांति में जेबै चारि ये, गोटा देखतै। जी अहाँके बहिन भरदुतिया में जाइ छै अहाँ, आँय राखी में बान्हे ला आबैया अहाँके, हमरा तऽ नहि बान्है छै। लोक कहै- तिला संक्रांति में भर लए के जे बान्है, बुझि गेल। साड़ी हम बाँटैत रहब। लोक कहै छै मर्दक मोछ की देखै छी, एकर घरनी के मोछ देखी ग। हम नहि देब नाम साड़ी तऽ देब। अहींके हैत ने यौ? नाम हमर हेतै। नाम हेतै ने, कहतै एकर घरवाली भौजाइयो छलै तऽ देखो कते नीक सनेस देलकै, कते नीक साड़ी देलकै ये। आ भाइये दए देतै तऽ नहि हेतै? अरे हमरा एहि बेर पैसा नहि छै, अहाँके एकटा के बदला में दुईटा लाबि देब। हे नहि लिअ, ओते नहि बचबू से। अच्छा, से अच्छा। तऽ सहिए बात कहै छै, ननैद के देना से घटा, ननैद हमरा बड़ मानबै छै, हम तऽ नहि, देबे करबै। कनिये तऽ मगर अहाँके मन पतियाबै छलहुँ, देखै छी केना करै छै, बुझलियै ने? नहि नहि, हमर बहिन अहाँके कामो कते कए दै छल कहू। अहाँके बहिन अहाँ से बेसी मानलो छै हमरा। नहि, ई हम तऽ तऽ ओकरा लागी तऽ जानो देल हैया तैयारी छी। भौजाइ होना चाहिए है न। रुकू, हम दै छी सब। हाँ, ल ल ल। भैया लिअ। लाइ के की केने छै मुरही तर? वएह मे पानी मे बान्हि के देने ए छी। मुरही तर मे के देने छै तऽ फुटतै ने नीके। नहि फुटत। बहुत नीक से। देखू, एते दाम वाला साड़ी दै छी। नहि नहि, एहिमे तऽ एवरी बेर हम तऽ कहियै अहूँके ने अथी उठि जाय, कहते एते महगा साड़ी हमरा बहिन के दै छै। लेकिन मगर हे कुछो केना छै नहि केने छै, हमर ननैद बड़ सेवा केने छै। एहिमे तऽ आगुए पाछू केलकै, बहुते केने छै। बहुत केने। ई साड़ी जाकऽ हाँ। ककरो नहि देब, हमरा ननैद के हाथ के देब। आ से जाइ छी कहबै तोहर भौजी कहलको पीन के हमरा देखाबिह। हँ, पीन के फोटो भेज के आब। हेतै हेतै। यदि नहि नीक लगतै तऽ साड़ी खोलि लायब या चलि आयब, बदलि के दोसर देबै। दोसर देबै? तऽ मानऽ पड़तै, भौजाइ होना चाही, भगवान सबके एहन ले जाउ। भौजाइ। जाउ, बहुते बेर भए गेलै, आशा लगेना देखो। लेट भए गेल, ठीके छै। ले उठा दे। हँ तऽ उठा नहि देबै तऽ हेतै? ले चूड़े टा देना छै, कहलियै मुरही देतै तऽ सब दुसतै रहै, चूड़े टा देना छै। मानऽ पड़तै हो, एहन तऽ बाप रे दुनियामे सबके दिअ भगवान। जाउ जाउ, जल्दी जाउ। अच्छा, जाइ छी हम। बाप रे बाप, चूड़े टा दए देने छै, बेसी चूड़े देलकै से भारी लगैया। मुरहियो देना चाही आ चूड़े। ओरे छी दैया गे, दैया। ए याबियो न याल भैया। भाईजी एल। या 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 या। भाईजी हो। ए, बाप रे बाप, या। अरे बाप, अरे तोरी के। ये पानि लए कऽ जाइ छै भाईजी, हमर कते दिन भेलै पाबनिमे। हाँ हाँ हाँ, अच्छा अच्छा। या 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 या, बैठू बैठू। अरे रख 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 रख, ठंडा छै, की हेतै पानि तानि। अथी की केलियै? आ। गाड़ी की केलियै? ओहिना एलियै लेट। हे यौ, आइ गाड़ी लए कऽ चलि गेल छलै बौआ ओ ओतऽ हरदिया। आब हमरा नहि भेटलै साधन तऽ कहलियै अच्छा ठीके छै, चलि देलियै। आ कहू समाचार पाती केना यऽ? हे। बाप रे, बहुत दिन मे अहाँके देखलहुँ। अहूँके देखलू की? छलियै केना यऽ ओने समाचार? ऊ हुनका हाँ? ओहिसँ कनि आराम बुझाइए एखन। अखनी ओते भेट नहि ने पड़लै? नहि, अहाँके आबैमे कोनो दिक्कत नहि ने भेल? दिक्कत नहि। आ कहै छियै तऽ हमहूँ गाड़ी भेज दैतियै एहिठाम से। कहलियै लड़ितो सबसँ भेट घाट। बुझि गेलियै, पहिलुका यौ, जमाना वाला बात अहाँ अपना जानै ओहिके छियै। पहिलुकवा संस्कार जे छलै ने। चाय नहि है, दियौ ने। दै छियै। आ नहि छै तऽ छोड़ि दियौ। अथी गाय तऽ पिया गेल रहै ने। आ ठीके छै, ठीके छै। हे, पी के गेल हेतै। माछ आर खाइ छै। चौक पर चलो ने, दुनू गोरा चौक पर चाय पीबै ओहिठिना घरमे। चौक पर ओकर चाय पी लेने छियै एक महीना से उधारी। कहलियै आइ देबै, काल्हि देबै, नहि जाय। एहि बेर जे ओतेक कमाइ भेल तऽ पैसा की केली? सबटा लए गेलै, विदेश गेलै ने छोड़ा। ए, विदेश भेजलियै बौआ के? चारि पाँच गोरा से ठकलियै है, कोइ एकदम से देलियै है एको टका। कोइ चाय वाला के, दोकान वाला के ठकने जो हटिया पर हम डर से नहि जाइ छी। माछो मांस अहाँके जे खियाब रातिमे, ओहूमे समस्या छै। मतलब अहाँके मन है खाइयो मे एहि आफती। आ हम तऽ पहिनो से लए बड़ी छाता रहू छै ओहिमे हमरा। अहाँ रहबे नहि करै छियै, रहबो नहि करै छियै तऽ हम कहलियै चलि जेतै। रहबै नहि, रहबै नहि तब कहै छै। आ दया, ओ तोहर भौजी ओ साड़ी देलकै, कहलकै जे हमरा ननैद के बढ़िया से। बाप रे बाप, तोहर बड़ाई जे केना छै भाभी से? इएह तोहर भाभी जे अहाँ की तोरा देखै छियै? कीन कऽ देबे ने करै छियै, देखै। बड़ाई करै छलै तोहर। बाप रे, कहै छलै हमर ननैद सोनमनिया छी। हमरा तऽ लक्ष्मीनिया। एको रति नहि नीक लगै छै ओ साड़ी। बाप रे, कहलकै ओ साड़ी हमरा ननैद के पिन्हाब, यदि ई नहि पसन्द करतै तऽ अहाँ ने कहबै जे ओ दए देतै दोसर ननैद। केना छै भाभी? आ, बा बड नीक छै, लेकिन तोहर बड याद करैत रहै छ। ई की कहतै? हे, नहि नीक छै। बलौए से याद करै छौ। आ भरदुतियो मे साड़ी भाईजी तोरे देलहा पिन्हने छियै, से लाजे नहि एबे होइ छै। केलै एकरा एकरा उहार लाबि लाबि दै छै तऽ हम की करबै आनि कऽ? हम की करबै आनि कऽ? बड़ाइए टा रहै छै। आओर दू चारि टा लए लेतियै से। ओ एहन भौजाई एकरा छै, ओ धैन हमरा प्रसाद ओ सब। नहि। ओ सब हमरा प्रसाद। एकटा हम नहि लाबि कऽ देलियै, ओ अपने व्यवस्था कए कऽ। गोसाइ डूबल जाइ, जेबै तऽ फेर लेट हैत। लेट रहै छै। खेलकै नाश्ता नहि ने, चलि जेतै। अरे अरे, छोड़ ने, मेहमान छै ने। जाइ छियै आइ चौक पर, एकरा सब एकर खेला पिला होइ छै ने, सब एकरा से तिल लेबै आ खेबो करबै। भौजी अहाँके सम्हारैया या ई हमरे सम्हारतै चौक हाँ पर? चलू ने, अहाँ तऽ आइ चौक पर आइए ने अहाँके बुझा देब। बाप रे, चलू। आइए तऽ अहाँके।